गई दे गई टाँटे वाला का के तन आराम से खइबे नहीं भात लगा चली तू अइया ने। ये तऽ कतऽ जाउ भात लगा चटनी एतऽ पीसी छै ने दे ने हमरा। हम उहो छोड़ देब, हम कह दै छी जेना जे कमाई में हाथ में गुनाठी पकड़ लेन तेहने हम छोड़ देब सब चीज। कनका है दूगो मिरचाई आर देने कनका करू से बनो ना। बच्चा हो ना ताहि दुआरे चसगर खाए के मन करे यौ, खो ना यार हो। ए बड़ तोहर बात सुनी छियौ बुझले, आइ ने काल्हि तऽ हम कमेबे करबै आ जहिया कमेबो ने मौगी तहिया देखिए तोरा हम नहीं पानी पिया देलू तब तू हमरा कहिए। उहे त अभी तक कैला कमेबे जहिया लाठी पर चलिए ना तहिया कमैया टाटी वाला कहाँ के तहिया कमा के कथी होतै यार। कमाए के लागे कोनो उम्र नहीं होय है, ढौआ होय पड़लै बुझले। जेहने बाप मतार सिखा के मर गेल हूं ना तेहने तू छे। ए तोरा बड़ सिखैने हौ, बेसी दिमाग वाली छे। हमरा त जे यहाँ के दिमाग रहत नै त एहि गांव के नेता बन गेल रहती, से कला नहीं कहै छी मारे दिमाग है हमरा। ये एकटा बात कहू? कथी कहू? तू नहीं हब बोंगा ट्रैक्टर वाला जे अपना दूरा पर माटि गिरा देने छल। हाँ हाँ। उ कते नीक काम करे लेवल कुरी में, तेहने काम करूगा ना। ए आब तोरा ई देह लेबर कुली वाला बुझाई, लेबर कुली में जल्दी चटनी दे ना पहले खबी तब न कुछ दिमाग में फुरत। तोहर नसीब नहीं कोनो मंदिर ला कटोरा ला के रह के चाहिए अइया नहीं जो ना कथी करी छै जन। आइडिया तो इहो ठीके देले, कम से कम कटोरा ला के बैठल त रहबी, बैठले बैठले ढौआ पड़ते, एक बेर इहो अजमा के देखबो। हम अहाँ जरे नहीं होते पागल नहीं बन छी, सनकल जरे सनकल नहीं जाइ छी बन। एकटा बात कहू? हाँ। उ नहीं हबा भदैया काका? हाँ हाँ हाँ। ये ओकर पुतहु के नहीं हम ओइ छौड़ा ओइ टोलका जे एकटा छौड़ा हाय नहीं बियाह होय कुमार ठेला ओकरा जरे देखले बतियाइत प्यार मोहब्बत वाला बात। आय ए उ अमरवा जोरे आरो तोरी के ये एक बेर हल्ला भेल छलै आ फेर से देखलियै ओहि गाछी लग फूल के गाछी नहीं है ओहि यन तो हम देखली बतियाइत। अरे बाप रे। हाँ ए यहाँ रे बाप रे बा नहीं करू, अहाँ के हम चटनी पीस के दऽ छै हम ओहने छोड़ि देबै। ये हमरा बहिन के जे एक बेर आयल रहे आ कनिका कनखी मारि देलकै ओहि छौड़ा पर तऽ केना केलकै ये तऽ हम हाँ, छोड़ि हाँ, देबै। ए, नहीं छोड़ब नहीं जे नहीं से कऽ के धऽ देब, लेकिन पहिले कनिका कहे चटनी दू ना, भूख लागल है, तू कते देर हम छूछे भात हम खाउ ने। हम मुँह छीन ले ला ला टटी वाला जो भागा ऐसा जो डाले अपने मुंह में कोचित रही पीस पीस का खाइए। हाँ, खाइए। दिमाग खराब है तो करीब खाली। ए कतनो पिता के जाबो ऐसा हमरा कोनो गम नहीं है, हम अभी ता ई छोड़ के जाय छी पहिने कहऽ लागी उलहन छोड़ देबी दे नहीं। कन्या कन्या केकरा कहै है? तोरे कहै छियो। हमरा? हाँ। हमरा कथी कहै है यार? हमर बात घर में सबके कटै है तभी कला हमरा बजबे है। कथी भे गेल है तोहनी सबके? कथी नहीं होतै? अहाँ कथी एहि घर के गार्जियन छी कि कथी छियै? गार्जियन छी। गार्जियन छियै तऽ एहना गार्जियन गिरी होई है, दिमाग नहीं रखन को। हम कोनो बात कह दै छी तऽ लागि जाय दिक। कथी तू कहला चाहै छा? अहाँ के कुछ पता है? हमरा नहीं कथू पता है। नहीं है पता ना? नहीं। हाँ तो एहना कान में तेल 1 लीटर कीन के लाओ धरा तेल आ दुनू कान में धलू आ सुति रहू। तू साफ कहा न कथी कहै छा, हमरा तऽ कुछ समझे न अबै छौ तोहनी हम सबके एक बात। रत्ती तरकारी में नून बेसी धऽ दै छी मसाला बेसी धऽ दै छी से तऽ अहाँके पता रहै है, आ छोटके कोन कोन कुकरम करै से पता है? कुकरम ई कथी कहै छा तू कुकर? कथी कहै छियै? उ राति राति कऽ जबकि छोटका बौआ के नाइट ड्यूटी है तब उ राति राति के केकरा से रही बतियाइ? बतियाइत रहै छै। सुट्ट सानी घर में से निकल के भाग जाइ है। मन तू पिता के रख देला। है कहलियै नै? कहलियै नै तऽ ई बात है बुझलियै, मगर तोरा मालूम रहतै से चीज हमरा मालूम रहतै। कहिया नहीं मालूम रहतै? आरो चीज में गार्जियन बन छै, चीज में गार्जियन नै छियै। ना यहाँ बुते गार्जियन गिरी करे है तऽ हमरा पर छोड़ दियौ। देखियौ हम केना घर में एक एकटा आदमी के सोच कऽ के रखै छियै से। तऽ हम सब चीज के केना सब चीज हम लेके चलियै? आँय? कथी अहाँ दुनू कोई बतियाइ छी? बतियेतै नै, अब अपना घर परिवार में बतियाहु नै सकै छियै। आइए अहाँ के कहली जते दिक लागल ओकरा से अहाँ कहलियै केकरा? हमरा ए! हमरा चुप! क्या कह दियौ हमरा नहि बजब। ओकरा केना नहीं समझाबी छी? अहाँ कतऽ गेल छलियै से कतौ पहिने जाउ। बेसी नहीं जब हमरा कनिया कह दै छियै अखुन ते बाप के यहाँ बैठा देबो हम। आय तो की बुझै छौ घर के कोनो इज्जत नहीं है घर में? आय कहा तऽ रात में छोड़ा के ड्यूटी है तो रात में कतऽ जाइत रहै छौ तू फोन पर बतियाए आ कतऽ जाइत रहै छौ तू? गे नैया हमर किस्मत फूट भगवान की करू रे ई सार सब चल गेली विदेश। ये घर है कि दोसर घर है पता नहीं हमरा लगैया, लेकिन लोकेशन तो हमरा एतबे दूर के कहने छल। कोई देखो न लेना छबक छबक के देखे। हे लालबंदी वाली छिए, लालबंदी वाली हम आयल छी अमर। लालबंदी वाली लोको सब जाइ छै अबै छै, देख लेते तऽ नौ गधैया के मारि मारत हड्डी गुड्डी तोड़ि देते। ये लालबंदी वाली कू कू म्याऊ म्याऊ म्याऊ। एक आदमी जाइ छलियै कहीं उ हमरा चिन्ह मारबो करते, फेर न कहीं दोसर गोटे चिल्लाबे ये निकलो न घर से बाहर। कुछ कुत्ता जका बाजू, बिलाई जका बाजू, कथी जका बाजू, ई सुनी नहीं। आई के टाइम छले ये केना की करता। लालबंदी वाली कू म्याऊ म्याऊ। अरे का का अरे कथी कहै छी तू? नहीं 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 कुछ एनाहिते घूमै छले, ई लताम खाय के मन करै छले ताहि दुआरे। लताम नहीं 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 आ बाप नहीं मारे नहीं नहीं आइ तक जाइ छलियै तऽ नजर पड़ि गेलौ बाबू। नहीं खेबै लताम, नहीं खेबै लताम। साला हम कहै छी कथी कुत्ता बोले त ओ कता से त हम अइली ओमे पाछा मारे। साला तू लताम खाए के मन तो हमरा कहबे भदैया काका हो दाल लताम खाए। लताम ना खा रुका न रुका न रुका न, घर में हम केकरो नहीं देखलियै आ हल्ला करै छी तऽ कोई नहीं बजै, तर कुत्ता जकाँ बजै छलियै। सुना न हमरा लताम दा न एगो दूगो। लताम खेबे साला? अभी अभी छोट लताम तुम ना देखै छी। हे तोरा घर में दूगो लताम हो ताहिमे से एगो बड नीक हो, उहे हमरा मन पड़ि गेल हो, उहे चाही। नहीं खेबे ओ लताम नहीं खेबे, बाप, बाप। साला हम सही है कथी के घर बुझले तू साला? आय सामान खाए के तो साला हमरा डायरेक्ट कहबे कि एने या के एने हुलकी मार के सामान चोरा के साला ऐसे पहले एगो बांस चार गो उठा के ले गेलै, इहे साला के काम होतै सब बांस उस ले जाके चल तोरा हम गदैया गई यहने सब दिना चटनी पिसबै, ओतने चटनी में कामो निपट जाय है आ वो हमरा बचो जाय हब बचाबऽ के है। ये रसीली भौजी के इनका सब्जी देता। ए बड़ गिरथान छी नहीं है अपने भाव हम चटनी पीस पीस के खाइ छै, यहाँ के हम तरकारी दू मांस के तरकारी क का नहीं हमरा घरे तरकारी। ये केना बजै छी? नहीं हबा तऽ कहि दू ना नहीं हबा। ए केना बजतै यहाँ से कथी दुलार से बजतै? ये जाओ ना तो एक तो ओहने हमरा पीत लहरल ह आ और यहाँ पीत लहराबऽ लागी चलि आयल छी। दुकान पर के काम रहे तऽ केना बजा लै छियै? अभी तक केना नहीं दै छियै? ए, कहाँ एकरा दिए हम अलगे से मांस कीन के तरकारी क के तो। एकटा बात कहू डार्लिंग? हाँ। काल्हि खन गेल रही अहाँके घरे बुझली, कतबो हल्ला करी अहाँके तऽ अहाँ सुनबे नहि करी। एकटा बुढ़वा के ने के आयल आ लाठी लऽ के तेहन हुराठलक हमरा कि डरे ओइसे। बुढ़वा नहीं छलै, हमर ससुर छलै। ए अहाँके ससुर रहे? हाँ। आ ये ओते मरखा है अहाँके ससुर? बाप रे, अहाँ के अपन रूप दिखा देलक हा। बाप रे बा, आ ये केना ओहि घर में रहै छियै? केना रहै छी नहीं से हमरा से पूछौ, के तो दुख तकलीफ देही ना तैयो हम सह के रहै छी। आब डार्लिंग अहाँ टेंशन नहीं लो, आब ओहि दुख तकलीफ से ने हम अहाँके उबारि रहल छी बुझली कि नहि? सुनू ना। हाँ। जे पैसा देले छली से अहाँ राखले छी नहीं? अरे एकदम संजोग के रखने छी हम बुझली कि नहि? काल्हि खन जे हम अहाँ विवाह शादी करब तऽ ओही पैसा से ऐश-मौज करब ने। हाँ उहे तऽ हमहूँ सोचले छलियै। कहतैया गई आइ फेर से छोड़बै नहि, आइ जाइ छी पहिने बुढ़बे के बजबऽ। देखियौ कतबो लोक सब किछु कहत ने तऽ ओकर बात सब नहि सुनब आ बस एक हफ्ता के बाद अपना दुनू गोटे के शादी हेतै। अहाँ के मालूम है कि अहाँ के अलावा हम केकरो बात नहीं सुनी छी आ के नहीं केकरो बात मानी छी। हाँ तऽ तहिना तैयारी उयारी भऽ के रहब शनि दिन आ शनि दिन दुनू गोटे फरार आ भऽ जायब। कहली अपना जो गहना गुड़िया हमर सेहो सब ले लेबै। अरे अरे एहिमे अहाँ केला कमजोरी राखब? से तऽ बियाह करबी तऽ सब चीज लगा के बियाह करबी सब ने। चीज बड़ी अपना आप के काबिल बुझै छी, लोक के पंचायती तऽ करै छी, अपना घर में पंचायती नहीं होया कर आँय? कथी भेलै से? कथी भेलै या? अपना चांद में तऽ दाग हबा दोसर के चांद निहारैत रहै छी नहीं। कथी भेलो से कह ना पहिले। हमरा घर में अपने मारे हल्ला होइत रहे, भेलै या सुनू ने अहाँ ओना केला हिचकिचाइत रहै छी घरमे जते चीज हब ने से सब चीज हँसोइत के लऽ जायब लो भाई मैं तुझको भगा लाया हूँ तेरे ससुर के डर से तेरे बाप के घर से तेरे दादा के घर से के सब है सब है ये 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 नहीं की बात है की बात है ई हमर है आराम है ई हमर हो है है वो ना रुका नो गोर लग जो ना ना करा ना तोहर हमरा पुतो जरे तू कथी बतियाइ छले तरे ई तोहर पुतो ह त नहीं है ता रुको बाबू ये ना नहीं होबे वाला अहाँ ने कहू यहाँ के के ह गे माई गे आई के नानी के ना पकड़ा गई के लिए और करू ना तो काट के राख दिहल ये मुर्खा ये ढुमकी ये हाँ के दिमाग कता चल जब उ कहते तेरे घर से भागा लाओ तो कथी वही न होता रुका न कह दियो ई टोटी बड़ा के चक्कर में छोटा ना रुका न कह उठा। कह छो चुप पहिने बकवास नहीं करू ओइला हम अपन देवर के हम जिमा लै छी दोसर बियाह करबेबै ई दुनू राजी है तो अतही से मुर्दान ये होतै ये जब ये अपन दही खट्टा रहे ना तो दोसर के दही में छिक नहीं दिया लग तो कैला ओकरा मारे छे एकरा मारी ना और रुका न ए ओकरा नहीं मारियो ना रुका हाँ ये नहीं मारता ये नहीं मारता सुन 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 सुनियो तू के हमर देवर लगबे के के लगबे भाई तो चक्कर में ते भेलु कलवाई नहीं चक्कर में नहीं रुका न कह छियो रुका न ये ले, हाय, गोल मार गोल ई साला ई है ना ई पकड़ा हाय बुढ़बा गलती अब तो उ छोड़ गलती सुन ना गलती हो गेल तोरा हम बात सुनो पहिले बात बात सुनो पहिले कोल्हीबा जो हो छो से तोरा कारण से हो छो उ हमरा छोरा कारण से भाग हो ले के केना रखबो घर में आय काका बाप के यहाँ काका दूगो पुतौ हा ध्यान दिउ कनका नहीं तो इहो कोनो छड़ा मर्दवा जरा उड़हर जाइत जे होय हां से ओकरा वजह से होय ओकरा हमरा आगे में बाजे के मुंह छलिया उ बजे चल तू पहिने घर वाला के फोन क के डिवोर्स करबेबो तोरा हमरा बाजा के मुंह नहीं कि अहाँ के बाजा के मुंह नहीं रह गेल आय ले चला कन्या एकरा अहाँ हम सब देखाबै सन छी। आदमी के त जुत्ता से मारे के चाहे ससुर नहीं रहती ना दियाद में के तो हम जुत्ता से मारती हम अहाँ के ओहने बुझै छियै ई सब ई कन्या के चलते होइत है जेकरा मुंह है हमरा आगू में न बोले कि ऊ कहै थी अहाँ के जूता से मारम ए देखै छियै? अहाँ के कोन औकात रह गेल एहने बुझै छियै जात में जा भात के बात चलते ना त अहाँ के भात कटबाय ओहने बुझ जाइ छियै हम छोड़ देबै देखै छियै, से न करके से ई मौगी करै छी एकर।